देखी छी केहन आदमी है ई मुंगरी से कपड़ा खोज खींच खींच के ई पूरे है भूर कऽ देने एना ई एकरा तऽ बुझेबे ने करैत रहै छी कि खेते में साड़ी आबै छै जेना फ्रीए में है ई अथी है जब मुंगरी से कहीं कपड़ा हाथ में कोरी फूट गेल कैला खींचते और हाथ से पागल नहीं तऽ बाक हमहूँ नहीं अथी करी अभी एने हम फाटल पेन्हैली तऽ फेन कथी ला पागल नहीं तऽ कते लताम होय खाय में तऽ बड़ मजा लगते ई लाले लाल तगली मोह तोड़ ले छी हाल सन ये हाँ और हमरे यहाँ कहू ना कल बता दे छी कपड़ा दिमाग खराब करैत रहै छी घरे में से लोला अबै अथी करे हाँ दिमाग हाँ तो घरे में कल करा दू रोड पे कल है अपन जमीन में कल है अरे खिंचबी तो की बात यहाँ के दिमी है देख भैया कहि दै छै जादे मुँह लगेली तऽ ठीक न होय पागल नहीं तऽ कपड़ा खींचो तू हमरे से आ उल्टे रे अरे रेसा रे उतर तो रेसा हो हो नहीं माना ना हो खस पर भी हो एक बाप के बेटा छै तऽ उतर सा हो खस पर भी नहीं उतरबो हो उतर छ उतर छ नहीं लाबो उतर छ उतर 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 छ सर उतरबे की ना खस पर भी मर जा भाई मर जा बाप के हाव ई लताम तोरा बाप रोपने नहीं तोड़ लियो उतर उतर छ सर हम जहिया से रोप लिया गाछी ते से एको को न चिख लिया सर उतर उतर छ उतर छ कोन लगे छ ना छोड़ मतारी सिखा के पढ़ उतर उतर छ उतर दे मारा उतर छ उतर सा रे उतर आइयो हम उतरबे की ना उतर मारबा हम ना मारबा मारबा रे सर उतर उतर जी उतर उतर सर उतर ले की ना मारबा तो नहीं मारबुआ ना नहीं मारबुआ उतर कहि दै छु न मारबुआ उतर न उतर उतर ई कहता छोड़ दे ना सर छोड़ तोरा के लताम कल को तोरे के कर लियो बाप के हौ बाप के हौ बाप रोप रे हौ है मतारी सिखा पढ़ा के पठल को नहीं मार लियो मार लियो मार लियो लोग सब लोग सब उखाड़ ली सरकार बताओ तो। चला लगा मार सर गलत बचाने वाला तू के हाँ। अहाँ के लाज शरम लगे न लगैया केहन बेटा जन्माने छी लता में खा के जन्माने छी भंटा सन के बेटा हाँ, कहि जाइ छी ई ई लताम के रोपले जहिया से हम लताम रोप लिया एको गो ना लताम खैलिया आ ई लताम अब चढ़ैया आ सर काचे लताम हमर लताम के लखाय आ घर दिस हुलकियो मारे छी ये कर साल निकाल भला आदमी के बेटा से त निकाल हमर लताम केना के निकालत हे केना के करी केना के खेला का त ठीक है रे बेटा कल भोर में हगा दे टाइम ना के देख ले अल्लाह जाए ओकर हो नमस्कार भैया अच्छा हो ए आ बच्चा ई। कथी ला झगड़ा देखो करता? त ये मौकी के ये स्काई भेटर वाली मुर्गी कथी देखो के ये? ई उल्टे एकर बेटा हमरा लताम पर चढ़ के आ काचे लताम के गिराबैया आ कहली त तू गिरा हमरा पर खोखियाई है ए सही बात है अहाँ के ई जे बेटा हवे ना बड़ बहसल है ए आँख गुर्रा त चुपे रह ए, सुनू एम्हर देखो हमरा बाड़ी में आलू के जे खेती है हाँ। जा जा के आलू उखाड़ित रहे दिन मार। खुन में कथी लगे मार है मार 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 बचो कोन बाप के बताबै छै हे आँख गुर्रा डर बने लगे बा बेटा के समझाएब से हेबे ना ना समझा रे बेटा रोने रहतै लोक अपना धिया पुता के नीक शिक्षा दै छै कि चोरी के बुद्धि सिखाबै छै अपना बेटा ए के। कथी घर में डाकू चोरी कर लेलक कल सोना चांदी के सब हड़प लेलक ई डाकू है, डाकू के सरदार है धिया पुता छली लताम देखल के त चढ़ गेल केनको दिमाग है अहाँ जे हमरा सबसे झगड़ा करै छी से अपना बेटा के समझा से नहीं होइया। बेटा बड़ बुधियार है। बुधियार नहीं रे, घर वाला विदेश से पठाबै छी पैसा। हाँ। आ देखी ना। हाँ। ना एकरे लेके घरे में रहते बहू के न अभी लोग झाड़ो झपटा ने फिर नहीं आकर देखी। आ देखियो, आ देखो ना लोल हाँ। दांत वाली के तोहर बार नीक रह तो तब न लेपता। हाँ। वो ने सुगा जो को नहीं करू। देखी ना। कनी साइड रहता। हाँ। सन सन से घी न लागैया। आई अपना बेटा के ना देखी छी, ना देखी छी। ओकरा त लगा देबे क्रीम त्रीम त उहो उज्जर भऽ जेतै। अरे क्रीम लगावे तो क्रीम बदनाम हो जाता है। अरे की नाम मर्दन मी जगह बजै छी? तू कना मुखिया भी लगा बजै छै। हल्ला करै छी। हो शिवा भाई, हे भौजी। हाँ। की कहू, अपने देखियौ आ एकरा बेटा के देखियौ। आ एकरा देखियौ आ हे। चाल चलन देखियौ केहन है। कहै जे हमरा दूर आप के के हल्ला नहीं करू। बेसी हनाउरी नहि बताउ। अपने वाले ने देखाओ। सीना नहि देखाओ। ये मार देखी देखी पान मान वाली मौकी के नहीं करू। भेलै कथी? भेल ये कथी? किछु नहि हमर बासी। हाँ। तू चुप रह। देखो देख देखो देखो। देखी कोई हम कहै छी। रुकू ना, बादमे की भेल गऽ? किछु नहि भेलैया। हमर बेटा कनी लताम पे एगो दूगो तोड़ के खा लेलकै, ओहि लागी नगद धैया के मार लगे। देखू त केहन कऽ देली, लटा देलकै एक बार में। एकर बात तो सुन लेलो, अब हमर बात सुना। एकर बेटा सार जहिया से जलाम लैया तहिया से बदमाशी करे है। ए गांव में के नहीं जाने छै के के बेटा के हमरा बुझाइया कत पता नहीं कथी खा के जलमाइने है। कथी खा के? चक्की के आटा खा के खा के जलमाइले छै कि तोरा खा? के चक्की के आटा खा लो, मरुआ के आटा के जलमा तोरा बुझाइ छै। खा के सनसेट ही जे हिलित देख देखो रहतै। जबरदस्ती हमर बहू जे घर में छै से सुनते। तोहर बाप कथी कहले तो हमरा निकाल बाबू। अरे हमर बहू तोरे जगह है। हल्ला गुल्ला करै छ दुनू हाय आदमी। चुप चुप। एकर बात तो सुन लेलो, अब हमर बात सुनू भौजी। एकर बेटा भोरे भोरे आयल आ सब दिन लताम पर चढ़ जाया आ काचे लताम तोड़ तोड़ के गिरा दैया। यौ बताओ। बौआ, एकटा बात कहू त हमरा लतामे छियै, खाय वाला चीज छियै, खाइए लेलकै तै खातिर धिया पुता कथी है ले त मारतै? खाते त पाकल में खाते कि काचे में खाते? अब धिया पुता पाकल काच जाने आहे के कते बड़का तो बड़का। वहाँ धिया पुता चल मारब सार भागा किया। यहाँ बहिन जोरे बियाह कैले है। ए ओकरे बहिन तोरा बियाह कर बियाह। देख देख ये मौकी के जबरदस्ती, ये मौकी के जबरदस्ती लगू। बेटा के एकरा बहिन जोरे बियाह कैले है। गलत भाषा बजू जेहने बज तेहने जवाब दे देब। एगो लताम धिया विदेश के कमाई के करबी अपने ला रखब। रहता एकरा कमाई त रहते नहीं। चुप चुप, ओते ओते नहीं हल्ला करू, मन शांत कर करू। हां साथ के कतरा जबरदस्ती लगे। कते त मुंह न फाड़ा न त नस देबा देखिए केना बाजै छै। देखिए देखिए। हाय चुपू ना। चुप से काती है। घर वाला जे कमाई है ये के पसीना आइए देख के चुइया तोरे पर फेंकिया। हमरा पे कला फेंकबे। हाय चुपू ना। ये एकटा बात कहू त बौआ गलतियो करलक। हाँ। उल्टा ले ओते अथी बाजै छियै। सुनै छी कि नहि? बच्चा छली गलती करके, लेकिन एकरा मारे के जरूरत चाही। ठीके छै। समझा देते रे बौआ एना नहीं कर, लेकिन मारते किछु हेतै त एकर भरपाई देते। भरपाई के बात छोड़ू, अहाँ के बेटा ई गांव में के के पूछेगा भैया? पूछोगे गांव में सब कही मारी छलैया। भरा ठल ठल के मारै छलै। ए भौजी आँख बैठा आँख के क्रिया खाइ छी छोरो छोरो बजी। हमर my मर जाय भरा छला के मार। रे को अरे मारिए जाता। खइबे। बा बेटो के नहीं छोड़ै छियै अहाँ, केहन माय छियै? मार तू जाता। केहन बाऊ छे गे? भागे से ए, पंचायती देखियौ जरे हमरा। देखियौ भौजी। एकरा के अपना घर के संभाल के कोठरी के पूरा गांव के नहीं चलो। एकरा कहलियै न ओते उसाहि लेलक, बुझलियै ना? हमरो एना ओना नहीं समझू। तोरा किया के लोग जा बाजैया हमरा जरूर अगरा ले। हाय चुपू, बड़ बाजलियै। हाँ। तू बाज ना। हमरा तऽ अहाँके मुँह बंद भए त जायत। अपना घर में बाजी हमरा लग चलतो बुझले। एक तऽ बेटा के गलत ठीक है, ई बात संस्कार नाम केनी है। बड़ बाजै छै। आ ई बात सुपुत्र है। ई नंगा है। एकरे जकाँ नंगके नहीं रहतै। ए भौजी, नहीं कर, ओ भैया बात उ ना है। पीले मे छै। भौजी बात ई है कि घर वाला तो विदेश में से पैसा पठावे छै, ससुर के अब सास के तो देखे न जाय छै, अपने गार्जियन है आ अपने सब चीज त गिरथान बनै छै। हमरा सास ससुर के कह दे छै बहू के त अपना बहू तोहर बात अपना मतार बाप के करबन का चल ले तू गांव चलावे रहे। देखियौ। चल बेटा चल। ये हम जोरे हाँ, जो जो। तू को फेंकने हे, चल अपना देहरी पे फेंक ना ले ना। देखी, देखी, देखी। चल बेटा आही जा कर हटिए दिन का चल। केहन माय छै? का केला? हे छोड़ दो हो भैया, हो छोड़ दो। कपार पर हाँ, दे। छोड़ दो। नहीं नहीं, छोड़ दो। दांत वाली हमरा दूरा पर के हमरा घर वाली के गाड़ी पर छोड़ दो। आगे दांत वाली आ। छोड़ दो छोड़ दो। छोड़ दी दी। हे भाई, ठीक है, बड़ नमकीन बाप रे बा एकरा ना दुनिया मिरचाई जकाँ करै छलैया। एकरा हे मर्दे मिरचाइयो नहीं एते लागी छै। हाँ। मिरचाई से बेसी ई। नहीं यौ, एकटा बात कहू त हाँ। जकर my एते नटिन रहतै ओकर धिया पुता की के हाँ, से कहू त। बात सही है। देखो भौजी लिखे बात न कहल के कहलकै। हमरा छोड़ के भौजी बोला। लागि गेलैया। एकरा नीक बात कटाउन लगै हमरा छै। बुझाय केकरा पूरे गांव में केकरा से नहीं पटे छै। हम केकरा है एक टोला में मिलान ओकरा पूछो त। हाय भौजी, केकरो से मिलान? ककरो से तू तो मिलान? रहबे ने करै छा। केकरो एक बात भौजी कहै छियै, एक दिन भौजी तोरे भेलै मुँह ठूठी भेला ना आ कैला कपड़ा पसारेला। नहीं से हम देख लेलिए, हम तो नहीं रही हाय, छी, छोड़ू, हमरा नहीं चलू, मालूम। अपना रो। अपना हाँ। बच्चा के नहीं समझाबै छै। तू ही अब भौजी चलि एलो तो छोड़ देले, अभी हम दाँते हम तोड़ दितियै। हाय, अच्छा, एना छोड़ा, सुनू, हटाबा। झगड़ा कर के कोनो अथी नहीं छै, बुझलियै ना? आब की करबै? ओकर माय के बुद्धि नहीं छै, अहाँके तऽ बुद्धि यऽ ना। तऽ हम ओकरे जकाँ मूर्ख छियै। हाँ, तऽ बच्चा गलती करके तक मतारे बाप के समझावक चाही ना, उनके ले लड़े ला। आब छोड़ू, देखू। छोड़ा, हटाबा, हम है, जाइ छी। उल्टे न ये बाप मूर्ख है, मरुआ खा खा के जलमैने है, मरुआ के आटा जकाँ दे तऽ जो मुँह लगे छै। टाइट है, ओहने टाइट है उ। सार नहीं तऽ छोड़ दियौ। नहीं लेके खा जबी हम। असगरे भैया, जा घर में जाइ छी, जा। ले चलू, अपना और चलू। चिन्हलक ना हमरा, यही मौकी के वजह से हमरा तक जो मुंगली लेके कपड़ा रुक।